जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। जेनाकि अहाँ सब जानिते हेबै आओर चैनलपर बार बार देखते हेबै जे मिथिलाके हृदय स्थली सौराठ जे अइ, जतऽ 1.25 करोड़ पार्थिव लिङ्गके जे अइ से 13 नवम्बरके जे छै से पूजा छै, जे मीटिंग भी भेल तऽ अहाँ सब देखने हेबै। आओर चूँकि जे छै मिथिलाके से बहुत बड़का पूजा भऽ रहल अछि, आ जाहिके कारणसँ जे छै से 2 दिन पहिलेके तैयारी केना चलि रहल अइ ओहो अहाँ सब लोकनिके बीचमे जे हम छै से हम अनलहुँ हेँ, ताकि अहाँ सब देख सकै छियै। आ 13 तारीखके जे सब गोटे आ भोरे भोरे जे ई सौराठ सभागाछी एबै आ एहि पूजामे जे छै से भाग लेबै, ताहिके लेल जे छै से आइ पूजाके जे छै से तैयारीके अहाँ सबके बता दी। आ देख सकै छियै जे पीछामे माधेश्वर नाथ मन्दिर छथि, आ जे 12 तारीखके जे छै से साँझमे जे छै से 12 तारीखके साँझमे सुन्दर काण्ड हैत, आ 13 तारीखके इएह माधेश्वर मन्दिर पर जे छै से रुद्रा अभिषेक होइत। आ सौराठके सोमनाथ मन्दिर जे अछि आ जे फेमस है, नामी अछि, ओतऽ महामृत्युंजय जप जे छै से हैत। आ चूँकि शिवजीके पूजा छै, महादेवक पूजा जे छै, तऽ ओतऽ रुद्राभिषेक आ महामृत्युंजय जप जे छै से बहुत जरूरी छै, आ जे दुनू मन्दिर पर हैत। आओर अहाँ सबके बता दी आ देखाबऽ चाहब जे देख सकै छियै माटिके जे छै से एतऽ आ चूड़ि कऽ माटिके आ चालि तालि कऽ जे छै मिहीन कऽ कऽ एतऽ देख सकै छियै जे राखल गेल छै, जे 12 तारीखके एकरा जे छै से पानि तानि धऽ कऽ 13 तारीखके भोरे जेतै से सनेतै, आ पूरा जतेक श्रद्धालु सब एथिन से भोरेसँ महादेव जे छै से बनेनाइ शुरू कऽ देथिन। मधुबनीक विश्वसनीय ज्वेलर्स लक्ष्मी अलंकार ज्वेलर्स, जतऽ हॉलमार्क आ 100% शुद्ध सोना चांदी आ रत्न भेटैए। मधुबनी चभच्चा मोड़ हीरालाल मंदिर के नजदीक लक्ष्मी अलंकार ज्वेलर्स, प्रोपराइटर छथि रीना सराफ आ गणेश प्रसाद। देख सकै छियै ओतौ छै आओर एतौ छै। चूँकि 1.25 करोड़क पार्थिव लिङ्गके पूजा हैत तऽ उएह तरहक माटिके जे छै से क्वान्टिटी छै। आ देखाबऽ चाहब जे हर जगह जे छै से कुण्ड से बनायल गेल छै, जतऽ अहाँके सौँसे पूजा हेतै, आ जते पंडीजी बैसल रहथिन कुण्ड लग आ महादेवके जे पूजा हेतै से देख सकै छियै। आ कतेकोमे जे छै से कुण्ड अहाँके 2 रो मे 2 पंक्तिमे जे छै से दुनू साइडसँ एम्हर बनल छै, आओर ओहो पंडाल दिस जे छै से बनल छै। हम कैमरामैनके कहबै सबटा जूम कऽ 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 देखेथिन। आ ई जे छै से सौँसे जे छै से सौराठ सभागाछी जतेक एतऽ जमीन अइ हर जगह जे छै से पंडाल देख सकै छियै जे बनायल गेलै। आओर हर चूँकि एतेक भारी पूजा भऽ रहल अइ तऽ ओहि तरह जे छै से हर पंडालमे हर तरहके विशेष जे छै से सुविधा देथिन, जे जतऽ ततऽके जे सब एथिन तऽ सैया महादेव जे बनतै से सब महिला पुरुष बैस कऽ सैया महादेव बनेथिन। आ एकर शायद टीम बनतै, जे समिति जे कहनहो रहथिन जे हर जगहके टीम बनल जेतै। टीम जे छै से अपना अपना ई पंडालमे बैसथिन आ ओ माटिके लऽ कऽ सैया जे जतेक बना सकै छथिन, आ सब 13 तारीख भोरेसँ 4 बजेसँ जे छै आ से सैया महादेव बननाइ शुरू भऽ जायत। एकटा 13 नवम्बरके कहि सकै छियै जे मिथिलामे गौरवान्वित जगह जे अइ, एतऽ गौरवके बात जे 1.25 करोड़क पूजा हैत, तऽ समझि सकै छियै कतेक एक दिन पहिले आ कतेक भव्य लागत। जेनाकि पंडालसँ ही देख सकै छियै आ रौनकता जे छै से पूजाके एकटा महादेवक पूजा जे छै से हुनकर रौनकता अलग ही मायने राखैए, आ जे शुरू भऽ चुकल अछि। आओर अहाँ सबके बता दी जे एहि पूजामे जे छथि से एक एक गणमान्य आदमी सब उपस्थित हेता आ पूजामे जे छै से सहभागिता देता। आ जेना चैनलपर देखनहो हेबै जे 1008 पार्थिव लिङ्ग पूजा समितिके जे अध्यक्ष छलथि हेँ से अहाँके विवरणो देने रहथि जे 25टा पंडित एथिन, केना की हुनका विधि कयल जेतै, सबटा एहिपर अहाँ सब पिछला वीडियोमे जे छै से वर्णन देखने हेबै। आओर हमर खास एके गो मकसद छलै जे आइ अहाँ सबके हर डेकोरेशनके जे सजावट जे छै से शुरू भऽ चुकल छै, आओर अहाँ सबके सामने जे छै से एकटा लाबैके कोशिश केलहुँ हेँ जे अहाँ सब 13 तारीखके जे छै से 12 तारीखके तैयारी कऽ लिअ, जे 13 तारीखके भोरे भोरे सौराठ सभागाछी अयबाक छै, आर एहि 1.25 करोड़ पार्थिव लिङ्गके जे पूजा छै जतऽ 1.25 करोड़ महादेव सैया महादेव बनायल जेतनि आ हुनकर पूजा हेतनि, एहिमे सब गोटे भोरे भोरे आबि कऽ सहभागिता दी आर सैया महादेव बनाबऽके शुरुआत। हर जगहके तैयारी जेना छै से देखे लेलियै, से अखन ई बस शुरुआत छै, बाँकी तैयारी जे छै से अखन 3 दिन बाँकी छै आ जे तैयारी भए रहल छै आओर भव्य लगतै 13 तारीखके जे छै आ से बहुत ही एतऽ जे सब गोटे आयब तऽ अलग ही दृश्य देखऽके मिलत आओर अलग ही ओ सुखद क्षण रहतै। आ जे एतेक पूरा पार्थिव लिङ्गके जे छै से या महादेवके जे हेतै से एकसँ एक मन्त्रोच्चारण हेतै, पण्डीजी सब पूजा करथिन, तऽ एकटा पूजाके जे छै से पूरा माहौल बनि जेतै आओर हवन हेतै तकर सबके धुआँसँ जे छै से एकटा जतेक सङ्कट कष्ट दुःख जतेक छै सबटा पूरा विश्वके जे छै से कल्याण हेतै। फेर अहाँ सबके अनुरोध करब जे एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि जिनका तक नहि पहुँच पेला जे 13 नवम्बरके जे छै से 1.25 करोड़ पार्थिव लिङ्गके जे छै सौराठमे पूजा छै, तऽ अहाँ सब जे जिनका लग ई वीडियो जायत से जरूर ओहि दिन आबी आओर एहि पूजामे जे छै से सहभागिता दी। धन्यवाद।